अरे अरे, हम कुछो नहि केलियै हन, ककरो नहि मारलियै हन, ओनाही लऽ लेलियै डंटा, तऽ फेकल छलै तऽ। अरे, केकरो नहि मारलियै? अहाँ एम्हर कतऽ घूमै छियै? मांगि कऽ जाइ छी खाय लए, भूख लागि गेलै। कहाँ घर भेल अहाँके? ओन्ने छै हमर गाँव। ओन्ने गाँवके नाम की है? मनरखनपुर। तऽ एना कैला अहाँ बौआइ छी? आँय, एहि सब कथी तौला, ई ढकना, ई सब रखने छियै? ई पानि पियै लए लऽ लेलियै, मिललै रास्तामे। ई खाय लए लऽ लेलियै, पासमे न छलै बाटी उटी। आ ई बिछबै लए, कतहु सुतैके मोन होइ छै तऽ बिछा कऽ सुति रहै छी। किया, घर दुआर अहाँके नहि यऽ जे? बाजू बाजू, दिल खोलि के बाजू। अहाँ एना एहन वेशभूषा किया बनेने छी? आखिर अहाँके साथ ई की सब भेल आ केना, मतलब देखियौ तऽ एहन वेशभूषा केने छियै का? आँय? की करियै सर, केओ नहि छै हमरा। न माय छै, न बाप छै, न घर छै, किछु नहि छै। हम अनाथ छियै मालिक। के हमरा कपड़ा लत्ता देतै? के हमरा तेल साबुन देतै? कतऽसँ हमरा रुपैआ पैसा अयतै? 10 घर बुलै बुलै छियै तऽ कोइ सूखल जरल रोटी दै छै खाय लए, ओहिमे सब्जियो नहि दै छै। शादी भेल है कि कुमारे छियै? शादी भेल रहितै तऽ बुढ़बो को अगर घरवला रहितै तऽ ओकरा लग न रहिती। कोइ नहि छै हमरा, अनाथ अकेले छी। अरे, ई तऽ बहुत बड़ा समस्या अहाँके पास है। आँय, माइयो नहि है, बाबुओ नहि है, घरो दुआर नहि है आ जवान जहान छी, जंगल झाड़मे कतहु भटकै छी, कोइ भी कुछ अहाँके साथ कऽ सकै है। सुनू ने, एक बात अहाँके कहू, अगर बुरा नहि लागे तऽ। की, बोलू ने। अहाँ हमरासँ बियाह करबै? सर जी, की गरीब के साथ मजाक करै छी अहाँ? मजाक नहि करै छी। अहाँ हमरा सर नहि कहू, अहाँ अपन आदमी हमरा समझू, अहाँ मित्र समझू, दोस्त समझू। कभी नहि भऽ सकै छै। अहाँ एक पुलिस वाला भऽ कऽ और हमरा सनक भिखारन से अहाँ शादी करबै? देखियौ। न मजाक उड़ाओ और हमरा सबके। देखियौ, एहन कोनो बात नहि है। हम पुलिस वाला जरूर छी और हमर काम है कि देशके रक्षा करना, जनताके रक्षा करना। आ हमरा नजरमे अगर ककरो तकलीफ हेतै, हमरा सामनेमे किछु हेतै, तऽ हमरासँ बर्दाश्त नहि होत। हमहूँ कुमारे बार छी, हमरा शादी बियाह नहि भेल है। माय हमर शादी बियाहके लगबै है, लेकिन हम शादी नहि करब। हम अहीँसँ चाहै छी कि शादी कऽ लू। अरे, ककरो घर परिवार बसि जाय तऽ नीक बात हइ ने। रोडपर भटकै छी, कूड़ा कबाड़ा चुनै छी, बिछै छी, एहिसँ नीक होत कि चलू, अहाँके हम रानी बनाके घरमे राखब। झूठ न ने बोलै छियै सर? झूठ नहि बजै छी। अहाँके झूठ लगत तऽ अहाँ आउ। डिहबार बाबाके हम कसम खाके साक्षात अहाँके मांग भरब आ फेरा लेब। आउ, अहाँ आउ ने। नहि विश्वास होयत अहाँके, हम देखा दै छी। देखियौ, ई भेलै डिहबार बाबाके मन्दिर। अहाँ एतऽ खा रहू, हम लऽ के आबै छी सब। लिअ, एकरा सबके हटाउ। की अहाँ ई सब करै छी? लिअ, पेन्हाउ। अहाँ हमरा पेन्हाउ, पेन्हाउ ने। झूठ न ने बोलै छी? अरे, झूठ नहि बजै छी। हम कहै छी ने, अहाँके हम घर बसाबै लए चाहै छी। न हमरा आ हम पकड़ केकरो तकलीफमे देखै छियै तऽ हमरा बर्दाश्त नहि होइए। न हमरा पकड़ कऽ जेलमे बंद कर दे। हम नहि लऽ जायब जेलमे। अहाँ बात मानू ने, हम बियाह कऽ के अहाँके हम घर लऽ चलब सीधे। ठीक है। हम घर लऽ चलब। दुनू आदमी एक दूसरे के पति पत्नी भेलहुँ। आब आइके बाद अहाँ वेशभूषा सब हटाउ। चलू, हम घर लऽ चलै छी। आउ। आओर अहाँ हमर पत्नी। बुझली, चिन्ता नहि करू। अरे हम ओहन आदमी नहि छी जेहन अहाँ सोचि रहल छी अहाँके मनमे। चलू, आउ। इहे बुझियौ भेलै हमर घर। आउ। आउ ने। माय, माय गे, गे my. के छियै? हम छियै, आओर के छियै? गेट खोल ना my. गोर लगै छियौ। तू? गोर लागू। रे मंगला। हाँ मैं। ई की देख रहल छौ बौआ रे? की देख रहल छी? जे देख रहल छी सही देख रहल छी। सही देख रहल छी? हाँ। तोर माथा आर शायद पागल भऽ गेलौ ने की? कथी माथा पागल भऽ गेलै? ई की कैली रे? बाप तोहर जे छै से कते नीक से शादी विवाह के सबटा बात चलेलको हन, देखियो तो अफसर के बेटी से, आ तू ई की शादी कऽ के एलिहन रे? ई कतऽ से जे छै से लऽ एलिहन भीख मंगनिया के रे? अरे भीख मंगिया नहीं है, अब ई तोहर पुतोहु भेलो, ई घर के रानी भेले, रानी। गे म्या, गे म्या, गे देख, देख, ई छोरा की कहि रहल छै? अरे भीख मंगनिया के हम जे छै से पुतोहु बनेबै रे? आइ ई महल के जे छै से रानी बनेबै एकरा रे? देखी मैं, तू कहीं हमरा शादी करबे करती ना, बस हम शादी कऽ लेलिए, हमरा कुछो नहीं चाही। अरे पगलायल छी रे बाप सुन दान तो रे दहेज बाप। धन दौलत हमरा कुछो नहीं चाही, गाड़ी घोड़ा, बस एकटा हमर पत्नी मिल गेल, अर्धांगिनी मिल गेल, बस ऐसे बढ़ के कुछो नहीं चाही। मंगला हमरा ऐसे- नौकरी है, हम अपने कमा के हम खिया। बाप जे छौ मलेशिया में, आ सुनते तऽ बेचारा तऽ जीते जी से मरि जेते रे। रे कथी ला तोरा जे छै से एते छै? एगो बेटा अगर दूगो चारि गो रहिते तऽ किया ने? एगो बेटा तू कतेक जे छै से हमरा दुनू प्राणीके सपना छलै जे हम बच्चाके जे छै से अच्छासँ देख सुनि कऽ आ तब शादी करब, ओ धूमधामसँ डीजे बजा बजा कऽ आ सब सर कुटुम्बके नौत देबै, कार्ड एक महीना पहिलेसँ छपायल जेतै। सुन ना, तऽ अभी कोन दिक्कत भेलै? सबके फोन कऽ दी, सबके बजा, बैंड बजा के बजा, डीजे के बजा, बस दुनू आदमी हम रहबै आ उ कथी कहे से करवा दही, दू बहु भोज कऽ दही। बहु भोज कऽ देबै रे? हाँ। एकरा हम पुतोह मानि लेबै? सुन, हट। आ गे, कतऽसँ तू एलिहन गे? केना हमरा बेटा के आगू में तू पड़ि गेलही आ केना नजर पड़ि गेलही? कतऽसँ एली गे? तोरा कोई नहि मिललो गे? फेर ओकरा तू बोल कथी गे। कहै छी? कि हे, बौक छै रे, बौक छै, नहि बाजै बौक छै। किया रहतै? बज, ओकरा आँय? तू की कहै छी? ओकरा कुछ नहि कहि सकै छी, अभी तोहर पुतहु भेलो। हमर पुतोह भेलै रे? तब की? हम अपना जीता जिनगी एकरा हम पुतोह कहबै? गे दाइ, गे दाइ, हमरा नैहरा के आदमी तऽ सबटा जे छै से एकदम अथी कऽ के रखि जाइ छै हुरकुचि कऽ। अरे तोहर नाना जे दरोगा आ तोरा बात छौ मामा तोहर एस पी, आ तेकर भगना एहन जे छै से कांड कऽ लेलकै। हे भगवान रे, बजर खसुआ मुड़ी माय, हम मचरा सबके तरह नहीं छिए, हमर सोच कुछ अलग है, की बुझली? एसपी है, दरोगा है, डीएम है, कलेक्टर है, तो अपना जगह पर है। रे एते जे बात कर छी, तू हमर बेटा छै कि बेथा भऽ के तू जन्म ले? हाँ, ई तोरे की बेटा कैलही छी तू? तोरे बेटा छियो, तोरा पुतहु चाहे ना, तोरा पुतहु ले। ना, अगर हमर बेटा रहितै रह तऽ गेलै इएह बस काज। एकरा काला के काले गोरा के फर्क न है, हैं? सुन, ई पेहरते ओहरते नहीं तऽ हुआ सब देबो। नीक भऽ जेतै, घर में रहतै तऽ नहीं सब गोर हुआ भऽ जेतै, देबो सब भऽ अपना जेतै। जिंदगी गई। तू जो जहाँ से अइलन तहाँ से सीधा चल जइहे। फेर देखी, ओकरा तू एक बेर नहि भगा सकै छी। आउ अहाँ। हम नहीं जाब, हमरा छोड़ दे। पता हो, हम एगो उजाड़ल घर के हम बसाबे जा रहल छी। रोड पर भटक के भटके वाला आदमी के हम घर में बैठा रहल छी, स्थान दऽ रहल छी, जगह दऽ रहल छी। ऐसे बड़का हम पुण्य के काम के करते? हम पुण्य के काम हम कऽ रहल छी। हट, तू हमरा करे दे, ज्यादा नौटंकी नहीं कर। चलो आओ। देख लेलियै अहाँ सब की मुँह देखैत रहलियै। केनियो तऽ हमरा बेटाके एते समझाबै लए। कतेक सपना रहै छै माय बापके जे नानटासँ पोसै पालै छै, पढ़ाबै लिखाबै छै। आइ नौकरीमे जे छै से कतेक अथी खर्चा कऽ कऽ नौकरी भेलै, ताहि दिन कतेक खुशी हमरा दुनू प्राणीके भेलै। आइ देखियौ हमर बेटा की कऽ कऽ लऽ अयलै। लेकिन खैर, कोइ गलत नहि केलकै। अगर मिथिलाके नारीके अगर कोइ बेटी भटकि रहल छलै तऽ ई तऽ हमर बेटा बहुत नीक केलकै। एतेक बात हम सोचबे नहि केलियै। ठीक छै, जे एखन हमर नीक काम हमर बेटा केलकै हँ से अहूँ सब सोचि समझि कऽ आ ई कदम जे छै से उठायब। खैर, कोइ गलत तऽ नहि भेलै, ककरो चोरी आओर ककरो बेईमानी तऽ नहि केलकै या कोनोके कतल तऽ नहि केलकै, कोइ लड़कीके लऽ कऽ भागि तऽ नहि गेलै। अच्छासँ हमर बेटा शादी कऽ कऽ मान मर्यादासँ अपना घर लऽ कऽ अयलै।